1.5 रुपया के मुरई आ 8 आना से 1 रुपया सीवन बना के। माय। अढ़ाई गो रुका भी, अढ़ाई आ 6.5 रुपया के भिंडी, अढ़ाई, 6.5, 7, 8, 9। माय, जोड़ैत रहो भाई। कथी कहले कि कते गिलास चाउर लगाओ? देखो, दिन रात खाना बनाए, पता नहीं कते गिलास चावल लगतै रे। जितना सब्जी लगे उतना ना हल्का कम कर दो कला। अरे बाबू सुनो ना, खाना के बनेबै? अपना सबके जेबे करबै भोज खाइ ले। आय मैं अकेले की खेतै? अकेले ओते से आनि देबै पारस। है? ए, भोज है आय? हाँ। कहाँ गाँव भोज में है? भोज है। केकरा ना भोज है? टोला में केकरो यहाँ भोज है? हाँ, तऽ भोज है ना। केकरा है? बाबू देल छल। न्योत देल छल ना। हाँ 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 बाबू कहलक है? हाँ, तऽ माय, भोजे खाइ ला जेबै, कथी ला से बनाउ? ममिया सबके जब ओहि टोला में आया, ओमे मर्दानमा भोज है, ममकिनिया भोज नहीं है जे तू जाबी पेट ले। हम न देखो। देखियो माय, हमरा सबके नैहरा में सब दिन हम लोग भोज खाइ ले जाइ। नहीं वाला बात नहीं रे मेरा दे, ससुराल वाला कानून चल। आज तक हम ककरो अंगना में, गोटिया दास के अंगना में लात तो देबे नहीं करिए जे भोज खा हे आ माय, तू चल ले। भोज के खाना से बड़ी टेस्टी टेस्टी रहे नहीं? हाँ, बहुते दिन भऽ गेलै। जहिया से ससुरा जाइ छै तहिया से हम भोजे नहि खेले छी। और दिमाग हटी ना। कौन चमेलिया तोरा जन्म दिल को रहे? कौन चमेलिया जन्म दिलको? चमेलिया नहीं बोल देलकै रहा जन्म। कहाँ? एकटा चाउर बना दै छी अहाँ। ना बनाओ, तार कहीं जाए भोज का। हे माय, अहूँ के लगे। आइ चल, 10-12 साल हमरा बड़की पुतहु सब करै करै छी। आ बाप रे, तेहन तेहन खून मारलक महींस जे बुझाइ लागल जे प्राण छूट गेल। की भेल दीदी? भैंसी मारलक को? दीदी। सिंग में तेल ही नहीं लगा सकै छलखिन ना। अच्छा, लगा दे। भोज है टोला में, भोज खाइ चलम ना। है, पागल छी अहाँ? देखो ना। मौगी जाइ छी भोज खाए? तऽ मौगी नहि जाइ है, मौगी के नाक नहि है, मौगी के मुंह नहि है खाइ के। माँ, ई पगला। ओए ना, आज ले हमर दनमा के भोज आई जाते, मौगी होकर खाए। ये बाबू जैथिन आ छोटका बौआ जो। कोई कुछो कहबे नहीं जान, तो हम जेबे करब भोज। खाजी हम देना। जेबै। जी देना चलो। कहू, चलू। है, हम खेला जाओ? नैहरा में हम भोजन नहीं खैली आ ससुराल में भोज खा जाओ। यहाँ सिखबै छै माँ, है, नैहरा में है नहीं जाइ छली हुनकर भोज खाए? हम तऽ जेबे करब। हाँ, तऽ कुमार छली तऽ नैहरा में जाइ छली। हाँ। सासुर में भोज खा जाइ छै? ससुराल में नहीं चले। दीदी, लोटा लऽ लू। लोटा की आरियो दै छी। ई तऽ बुढ़िए है जे मार के अखनी छोड़ देने है। कहीं बाबू के कान में ई बात चलि गेलै तऽ की हो सक? की करता? कुटी कुटी काट कर छेड़ा पड़ा जमुआ। लऽ लू ना लोटा, जाउ ना, लकाउ ना। देख ले, अखनी फेर हमरा हाथ के बीमारी आ तू छोड़ दे। ओ छोट छी तऽ ओकरा बुधनी छी, अहाँ तऽ जेठ छियै ओकरा से। अहाँ तऽ चुपे रहू, अहाँ सतपति नहि बनू, बुझलियै ना? देखिए अहाँके तऽ 20 वर्ष भऽ गेल बियाह के, तऽ अहाँ और में नहि जाइ छल। आँय, मैं और नहि जाइ छै, लेकिन हमरो के मॉडल जमाना के छै तऽ हम सब तऽ जा सकै छियै ना। सुनियौ। मॉडल जमाना के फोजल कर देबो भाई बा कटनी सब। आज तक कली टोला में हम तो दीदी, हे ये साड़ी पहिर के जेबै कि दोसर? की लबका साड़ी पहिर के जेबै? साड़ी निकालै छै। बाप रे, हमरा बुझाइया ई घर में हम पागल भऽ जाए। रे छौड़ा रे, कतऽ छै रे? रे साल घरे में घुसल हबे? ए, भोज समाप्त भऽ जेतै तखन चलबै। छौड़ा की जेतै भोज खा? लऽ जाइयो दुनू महारानी के भोज खिया। महारानी के? हाँ। ए, पगला तगला गेला? हाँ, पगला भगे रे, पगला तो ये गेलियो जहिया दुनू मौगी के डोली उतारल, तहिया हम पगला गेलियो। उ तऽ हम पगले के रूप में चल रहलियो। है, से बुझ मर्दनमा भोज में मौगी जेतै? फेर चल जाओ, हमरा से बोल बुढ़वा तो हम या तोरा आ, ये फाड़ बा- हो जा अपने है, फाड़। भेलौ की तोरा? कहाँ तऽ बिरनी? कथी के हल्ला? अहाँके कनिया कहियो भोज खा जाए, कथी के हल्ला होइ छै? ये हाँ? बिरनी मौगी सब है, के हमरा कहियो देखली अहाँ हम भोज खा जाए? ये यहाँ के मौगी टुक टुक करिया दू दू मछली हो, कहै छी भोज खा जाए। अहाँ भोज ला जाइ छियै? भोज खाइ ला, हाँ, जाइ छियै। बाप रे बाप। मर्दा बना पंगा। पैसा के पेटिया के मांगे मां, के मांगे मां? की छै बुढ़वा सब के है, भोज? है, मौगी सबके है। भोज नहि छै। है, तोरा सबके कनिको माय बाप संस्कार नहि देने छै। मॉडल जमाना के दुनिया है। ए, मॉडल जमाना के काम छै। काज करऽ ला मॉडल जमाना नहीं मॉडल है। जमाना। ए बेला, सुन ना, तू दुनू बाप बेटा साड़ी पहन के चूल्हा फूका, मौगी सबके कही जातो पाँति में बैठ के खइतो। ए होतो बा। बाबूजी। हम नहीं बोलबो कुछ। लोटा लऽ लेने छी, चलू ने सब कोई। ए। ले जा। ए, एट पे नहि जाउ अहाँ सब। ए बात सब नहि बुझै छ हँ केहन बात नीच सब नहि खानदान के बुझै छ बेटी हँ। घर में जा केहन नीच खानदान के बेटी छै गे धोतिया केहन नीच खानदान जे मारू ना मौगी के मारू ना हाँ? लोग की कहते ओहिठाम जे घंटी बुढ़वा के पुतहु एलै या खाइ ला समाज में की से नहीं होता दुनू मौगी के पहले धक मस्को नोट देने है तो जेबे बोझ खिया दही ये तो जेबे नोट करबै। देने छी ना बोझ नोट हाँ, हमरा अहाँ कब के डलन ना और भोज खाइ हां जेबे भोज खाइ ले। ले ले बाबू हम तऽ मजाक केने छली मजाक होइ छै हे बाबू हे हिन जाइ छथिन ना तऽ हमरा ले दही लऽ के अथिन हमरा लए बड़ी के तरकारी अरे बहिन बाप रे बाबू जेना ई घर में बड़ी नहि खाइ छै माय घर में बड़ी नहि खेने छै नहीं जाते या भोज खाए बाबू नहि जेबै खाइ ले भोज बाबू, ओते दिन तोरा बड़ी चाही हाँ तू कौन जा दो ना धोतिया सब तोरा बड़ी चाही नहि दही दही आ तोरा बड़ी बड़ी अच्छा अच्छा ये हमर एकटा बड़की पुतोहु अछि जे आइ तक हमरा कोनो तरह के फरमाइश नहि कर की कहला कनिया जा तऽ भोज खा के चलि अइहे सबेरे सकाल कुत्ता की दुनिया एकटा से नहीं गेल छी तैं तऽ कहलियै छौड़ा के रे सवेरे चल एते देर तऽ आधा रास्ता चलि गेल तऽ बाबू हाँ सुनऽ में अली की आलू आ परोड़ के तरकारी भोज में बनलै के हाँ तऽ बनिते छै कह की चाहै छ दू गो फाँक परोड़ के नेने अइतथिन लोटा में हे भगवान हे भगवान ए सुन ना देखलियै बाबू खाली है जकर बड़की छुलाय तकर छोटकी दुनू तैयारी निकलिया घर में जाके हम तीनों को तो नीच खानदान के बेटी है ते तो पारस हे हम तऽ बुझै छलियै इएह सब छै आइ आइ तोहर केहन कुलक्षणी वाला चैल भऽ गेल आइ अते में से हम तरकारी मांगि कऽ अनबै तरकारी बाबू। मांगि कऽ हे बाबू हमरा ले दही आनि के दादा हम हमरा लए बड़ी आनि देब बाबू बड़ी आनि देब चल खाना बना बाबू बाबू मांग के निकाली ना आने ला कहली ने भोज खा ली हत ना तऽ पत्ता पर जे छूटल रहतै से लऽ ली हत से लऽ लेबा हाँ। आँय? आन दिया ही ससुर के से बेटा लऽ पुतहु खाइता बड़ा गिरथान पुतहु माँ, एना के न कर बाबू हाँ। लेट होइ छै चलऽ ने ये साल तोरा भोज खाइ ला आँय हे लेटो से जेबै तऽ भोज हेबे करतै साल पहिने घर के सम्हार ना तकर बाहर जा। लोटो पकड़ के भोज खाने तो कपार फाड़ देलौ निकल ना चलऽ हे सबके समेट कर राख अहिना शासन नहि हमरा करबाक। से नहीं होय वाला आ भोज खा हाँ, तऽ सबटा हमही करियाउ आँय सबटा हमही करियाउ। हमरा से अगर आँय? मुँह लगाबे हमरा पर शासन करै लए तोरा होइ छौ बुढ़वा पर आ घर में मौगी पर शासन आँय? बुढ़वा के नहि मारू जो ना कथी ना करै छै जो ना माथा आज इसका ले हाथ